मिथिला मैथिली एंटरटेनमेंट प्रेजेंट्स। Oi, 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 oi. Oi, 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 oi. की भेल बौआ? हमर बाबू के की भेल? की भेल बाबू के? लो बाबू के हमर गोर दुखा गेल। मालिश नहीं भेल आई बच्चा के एको बेर। बाबू की भेल? ओ हमर सोना बाबू की भेल? हमर सोना बाबू के की भेल? बाबू के हमर मालिश नहीं भेल आय। चाली पर तेलो नहीं ओय, ओय, धरते ओय, बच्चा ओय। के। Oi, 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 oi. की भेल? नहि कान, नहि कान बौआ, नहि कान, नहि कान बौआ हमर, नहि कान सोना बौआ, नहि कानू, नहि कानू हमर सोना बौआ, नहि कानू बौआ हमर, नहि कानू। Oi, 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 oi. गे माय, 6 महीना के भऽ गेलै बच्चा हमर। आँय, की भेलै गै? मालिश करै छियै, एके बेर मालिश भेलै। अरे। 6 महीना के बच्चा के तऽ 6 बेर ओय, ओय, मालिश ओय, होबै 6 छै। महीना के बच्चा हमर अछि आ हमरा एको बेर कोरा में देला तू? कोरा में लेबै? आँय? तऽ कोरा में नहि लेबै? की कोरा में लेबै? हगने छै। हगने छै? हाँ। आ तऽ कथी हेतै? अरे बेटा हमरे छै ने, कते मानता दनता के बाद जे छै से ई बेटा हमरा भेल। आँय? ई 6 साल तक हगतै ना तऽ कोनो बात नहि छै। तऽ बाबू हमर टय बच्चा हमर। कने नीक जकाँ चाइन में तेल दही ना। चलिए। आ चुप रह, चुप रह बौआ रे, चुप। बौआ। चुप, चुप। बौआ, चंदा मामा गुड़ के पुआ ओय, पकावे ओय, ओय, ओय। दूर के, अपने खाए थाली में, मुन्ना के देवे प्याली में। आ ठंडा छै, मुन्ना दवाई सब के देलियै? आरुस, हाँ देलियै। आँय? डाबर के ननिहाल आनि देबै बच्चा के, पैखाना होइ छै बस। जा, हम तऽ बिसरि गेलियै। और कथी सब? आ उ डाबर के ननिहाल हाँ। आ ग्राइफ वाटर जे होइ छै हाँ। सेहो लऽ लेब आ तेलो मालिश करे वाला लऽ लेब। अच्छा। बुझलियै? ओहिसँ गरम रहतै? हँ, दाँत अबै छै। दाँत अबै छै? हँ। हम हटिया जाइ छी, बुझलियै? जाउ तऽ। हम हटिया जाइ छी आ अहाँ नीक जकाँ तेल लगा दियौ आ हम लऽ कऽ अबै छी। बौआ रे, बाप रे बाप, आहा, कहू तऽ कते मानता दनता के बात। आ लोल देखियौ ने, लोल हमर बाबू के सुगा नहि ता लोल छै। आये। सुगा नहि ता लोल कते छै। चिकन लगै छै देखऽ मे, हमरे पड़ गेलैया। आँय? बौआ हमर सीधा हो, बाबू हमर छिची केने छी बौआ। आ कने हे। आँय? गैंतर बदलि देबै। हाँ, बदलि दै बुझलियै छियै, ना? बदलि दै छियै। हाँ, कने नीक जकाँ। बदलि दै अबै छियै। छी नुनू रे, बाबू रे, आहा, अबै छी, अबै छी। हैं, अहाँ लए तेल लऽ कऽ अबै छी। हे, कने नीक जकाँ जाँतियो देबै। जा, नीक जकाँ हाँ। जाँत दै छियै बाबू के। हाँ। हम बाबू के हम नीक जकाँ जाँत दै छियै, झोरी में ओय, ओय, तेल ओय, धऽ ओय। दै छियै बाबू के, हमर सर्दी नहि होत। हमर सोना बाबू के कनि नाक में तेल धऽ दै ओय, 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 छियै। ओय। सुरका, सुरका बौआ, सुरका। बच्चा नहि छै, 6 महीना के अभी नहि ने सुरकै में होतै। एह, ई जे नीक छै। ओय, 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 निकलल, निकलल हमर बौआ। सुगा नहि तऽ छोड़ छै बाबू के, हमर छोड़ छै। हगै। सुग्गा नहि तऽ- हाँ हाँ। कहलियौ की आ जे ओय, ओय, आब ओय, ओय, कोनो चीज नहि ने आनऽ के छौ? आँय? कथी आनबै? लऽ लेबै घर के साग सब्जी से सब बच्चा के सामान लऽ लेबै। आ ठीक से करियै, सुइया दुखाइत हेतै। सुनियौ ने, एकटा उ नहि पहिनबै छै बच्चा के, पैखाना तैखाना जे करै छै, पैंट जकाँ उजरा जे होइ छै हगी हाँ। से लऽ लेबै तऽ। अच्छा। की भेल बाबू के? ओय, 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 ओय। सोना बाबू के की भेल? कहलियौ, हाँ। हम हटिया जाइ छियौ, सब सामान लऽ लेबो। आ पोलियो के सुइया दियलही? तऽ 3टा बाकिए छै। आँय? बाकिए छै 3टा। आगे? पड़तै, एकटा पड़ि गेल छै। हाँ। आरो 3टा पड़तै। एकेटा पड़लै? हँ, ओय, ओय, एकेटा ओय, ओय। पड़लै। हगै। हाँ। पोलियो के सुइया एकोटा नहि छूटऽ के चाही। जब पोलियो के सुइया छूटि गेलै ने तऽ हाथ पैर टेढ़ भऽ जेतै बौआ के। नहि पड़तै, बुझली ना? पड़तै। तऽ जइयो हम। हाँ, जा। हाँ, पोलियो वाला जे हेतौ एहि बीच में हाँ। तऽ दवाइ पिया हाँ, दे। पिया हाँ, देबै। जाइ छियौ हम। पिया देबै बाबू के। हे, आब पलटतै, आब उलटतै। 6 महीना भऽ गेलै बौआ ओय, के, ओय, आब ओय, ओय। उलटतै हमर बौआ। भूख लागि गेल बाबू? भूख लागल हमर छोना बाबू के। आब हमर बच्चा के चोटी लागि केसो भऽ गेलै। सुग्गा लोल जे छै छुगल जकाँ हमर बाबू के। आब नहि गोड़ दुखेतै हमर बौआ के। गोड़ तो सब मालिश कऽ देलियै बौआ के, सब मालिश कऽ देलियै, गोड़ तो सब मालिश कऽ देलियै बौआ के। बाबू एतै, बौआ के बाबू एतै, बाबू एतै। अलखिन आइए, पोलिया के सुइया ले आबे चलू, दियाबे चलू ना। बौआ सुतलै ना है? सुत गेल छै। हाँ हाँ, ये लिअ, ई लऽ कऽ एलहुँ हँ। डॉक्टर कहलकै कि एहिमे से जे छै ने पूरा शरीरमे जे मालिश करबै ने तऽ बौआ तंदुरुस्त हेतै। हाँ ठीक छै, मालिश कऽ देबै। सब दिन मालिश करबै। आ अहाँ से जे नहि हुए तऽ हमरा कहब। पोलियो वाला एलै। ए, नुनू रे, बाबू रे। ए, ओ आब ई जे आब 2-3 महीना में उकारी उकारी पारतै बौआ। चलतै, ठेहुनिया देतै बौआ। हाँ, एकटा करू ना। ठेहुनिया तऽ कनि टाइम। ओय, ओय, पोलियो ओय, वाला एलै। हाँ यार, चलू ना। चल। लगे। चल चल। चल। बौआ के उठा ना। ओय, ओय, गोदी ओय। का आ बाबू गोदी के के उठा लै छी। हमर बाबू के गोदी का उठा लिया। उठे बाबू, उठे, उठे बाबू, उठे। नुनू रे। नुनू बाबू बाबू रे। उठे, नुनू बाबू चालू। उठा चालू ना। बाबू चालू। अहे दर्शक लोकनि, हम तऽ करबे करबै, ओय, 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 तबे ओय। ने करबै, लेकिन अहाँ सब करनाइ आ दबेनाइ नहि भूलबै। सब्सक्राइब। घंटी। Oi, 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 oi.